अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। नमस्कार, अहाँ सब देख रहल छी एससीएस मिथिला, हम छी कमलेंद्र झा। आउ खबर के शुरुआत करी और बात करी आयोजित भेल राष्ट्रीय लोक अदालत के, जेकर सफलता और आगामी लोक अदालत के तैयारी के लऽ कऽ दरभंगा में एक बैठक आयोजित भेल। राष्ट्रीय लोक अदालत के सफल आयोजन के उपरांत आगामी 11 मई 2024 के होयवला अगिला राष्ट्रीय लोक अदालत के सफलता के लऽ कऽ जिला सत्र न्यायाधीश सह अध्यक्ष जिला विधिक सेवा प्राधिकार विनोद कुमार तिवारी के अध्यक्षता में एक बैठक आयोजित कयल गेल। बैठक में सर्वप्रथम जिला एवं सत्र न्यायाधीश सब लोक अदालत के सफलता के लऽ कऽ बधाई देलनि, साथ ही सबके सहयोग के लेल धन्यवाद भी देलनि। कहलनि जे हमर सबके मेहनत रंग लायल और न्यायालय में लंबित 757 मुकदमा के एक ही दिन में निपटारा को एक और जहां न्यायालय में मुकदमा कम कयल गेल, ओतहि दोसर ओर लोग के बीच आपसी भाईचारा के बढ़ाबैत सुलह और सुलभ न्याय उपलब्ध करायल गेल।